लिपस्टिक लगेने रहै छै, गोरकी छै तऽ बड़ी नीक छै। पता पति हमरा हेबे ने करतै, ओकरा राखि कऽ की करबै हम? ए तू छम छम करै छी कथी लए? कथी लए राखबै घरमे? कथी लए ओकरा? नहि राखबै, 5 मिनट ना रहऽ देबै ओकरा हम घरमे। करान के न छी कन्हा पारा जका जे लड़ि जाय तखनो नहि गाँव राजकाज मे मारि सकै दी। छौ, ए नहि राजकाज मे सकै छौ, नहि धिया पुता है, ओकरा राखि कऽ करबै की हम घरमे? दुर्मा धूप करबै? ए सूरज चरण पकड़ पकड़ पीते थोड़ा हमहूँ पीबै हैं, आ तोरा दऽ तऽ पिए तू रहते कहतो वंश बढ़बो, वंश बढ़बो। वंश के उखने देबै। फुलबार में हम दोसर बाँस करबै। छियै जे चट दऽ कऽ कोपर छोड़ि दै। चट दऽ कऽ कोपर छोड़ेबै हम। तोरा की विचार छै से जल्दी कर। हमरा कोनो विचार नहि, छौड़ा के पूछही आ तू ही। छौड़ा के सर करै जखन पूछबै। छौड़ा के पूछै छियै, छौड़े पूछि कऽ गेल रही बियाह कथी करे। ले बाबू हर हर खटखट अंगना घर में करे? छौड़े पूछि कऽ गेल रे। नहि राखबै तऽ नहि राखबै, दोसर करबै। हे नहि तो हम बोल से बोल होबै ने की है छी? कथी हम नहि से राखबी? पूछै छी। ए 5 बरस भए गेलै, कथी करबै ओकरा? ए देहे टा नीक रहतै कि देह में सब फलो निकाल निकालतै तब ने हेतै? फल कतऽ से आनतै? तोड़ कऽ गाछी में से फल लोक निकालि तोड़ि कऽ लाबै छै। अगे मैं जब धिया पुता तोरा रे की करबै रे? ओ खूनगर डरगर नहि छै रे कनिया रे। रे सूरज धो धो पीबही, चरण पखारबी, अगरबत्ती देखेबही, धूप आरती हैं? हे रौ तोहर माय कहै छौ दोसर कर, ओहिमे धिया पुता कनिया नहि हेतै हेतौ। रे, लेलिए हेतै, टंग टूटिए हेतै, हम ओकरा करबै सब। छम छम करी। लेकिन ओ धिया पुता वाली आनबै करबै। हे भगवान, कथी ले एहन दिन हमरा? गे भैंस देख बियल हे, भैंस कीन कऽ ले ने आन से छौ तऽ तोरा। बाबू हेगो तहिना टोल पर टहलै छियै तऽ गाम समाज के लोग निपुतरा निपुतरा कहै। तब सएह तऽ कहै छी। तहिना घर आबै छियौ तऽ हर वक्त वएह टेंशन देबी, केना के जीबै? अरे तऽ ओहो हम ई करै लए जेबै धिया पुता। एगो उ ककरो ककरो फाजिल छै, आम छियै, दालि छियै, कोनो तरकारी जरूरी नहि छै रे, ओकरा नहि राखबै, दोसर क्या के लाबबै? कीन के कनी हेतै लाबबै, एक कीन के आँखि आन्हर लाबबै। हेतै, एना के आन्हर से लाबबै हम। ए, काम सुन। हम करबै। एगो बदलै वाला सामान छै कोनो बदलि नमो देबै, नहि छै। दुनिया मे बदलै छै। हेलो। बदलबै ने तऽ की करबै? आ मन मने दुख छै। हम कहै छौ मार भीतरी कानैत रहिया। जहिना माल जाल के घर एकटा बनेने छी। छोट छोट के धिया पुता धए के कलै छै। हमरा भगवान घर में बनि नहि छै तऽ तोरो के कथी? कोनो भगवान घर मे रे ओकरा हेबे ने करतौ। तू मरद नहि छी हैं? एगो अपना बस के बात नहीं छै, धिया पुता जन्मेनाइ पैदा केनाइ भगवान के देन छै। अरे उ बात तू छोड़ ना, हम की कहै छी? कोनो चीज के कमी छै ओकरा देह में के? कोनो कमी चीज के नहीं छै तऽ ओकरा कमी जे नहि छै कोनो चीज के तऽ ओहिना रखने रहबी? डॉक्टर लग लए गेलियै दरभंगा कोन, पटना कोन, सिलीगुड़ी कोन, धरान कोन, विराटनगर कोन, नर्सिंग होम में देखबैत देखबैत सीटी- पैसा के खर्रा से खरेड़ देलकै, पैसा के एकदम बोरा में कतौ कस ने के दिया। डॉक्टर कहलकै नहि ओकरा में खराबी छै नहि हमरा में, तऽ भगवाने घर में बनि नहि कमेने छै, माय के कथी लए निचेन से। कोनो जरूरी नहि छै, एगो नहि नहि राखबै ओकरा, करतौ। दोसर क्या के लाबबै हम? छोड़ि न मरि गेलौ, कोढ़ी मोटा गेलौ। आइ काल्हि तऽ बेचारी खाय बेर दुबरा गेलै आ तकरा तू कहै छी एना एना। पानि चढ़ेबही एकटा बोतल 20 टका में दै छै से। ए तू की कर, तोहर की विचार छौ रे से बाज तू। तू अखनी हमर विचार छै ओकरा नहि राखबै हम, दोसर पुतोह के। माय गे, नहि छै ओकरा में गलती, नहि छै ओकर कोनो गलती। गलती नहि छै ओकरा, धिया पुता कहाँ होइ छौ? ए तू एकर धिया पुता लोगक कहना यऽ भए जेतै तऽ दुनिया में कोई निपुतर नहि रहतै, कोई बाँझ नहि रहतै। बौआ रोज जे नीक रहै छै ने सुन्दरी, तकरा धिया पुता नहि होइ छै। डाक्टर लग गेलही, नहि भेटली, नहि भेलै। कोनो चीज में कोनो चीज एकरा पैर लगल छै, एकर बेमारी के मतलब। पता नहि लगलै। वैद्यो छै, धामियो छै, ओजो छै, पंडित छै, पंडिताइन छै, तकरो से देखा नहि एक ओहि बेर। दिना भेलै भौजी से एक रति कहा कही, कहलकै छुछरी नहि एकटा खसतो, निपुत रे निपुत रे। चैन लगलौ। कलेजा में लगल चोट, मन तऽ क्या मरि जाय ओहिठिना। तोरा मरना छै तऽ ओकरा तू छोड़ि दही, दोसर कनिया क्या के लाबबै? की लेलिए साबुत छौ क्या के लाबबै हम? की साबुत प्रमाण छौ ओकरा छोड़ि देबै दोसरे क्या के लाबबै तऽ ओहिमे हेतै धिया पुता? नहि नहि छोड़बै तऽ ओहो रहतै से टाल तऽ छै बाबू ओहिमे। ना ओकर ए तू बड बड धोते पीना फट, बजबै ना। पीना या जो तक ना फोन कर। छोड़बै ओकरा हम, छोड़ि देबै। कोनो ठिना राखल छै जे चट दऽ कऽ भेट जाय। कोन धामी ओझा लए नहि देखेलियै, कोन एहन करम छोड़लियै आँय? एरो झूठ को बुझा गेला फूटि जाइ छै और देखा ने संपत्ति की करबै? हमरा लिए बाबू दुनिया एहन तोरा हाल ए, छौ, कथी लए बुझलिही? ओहि पुतोह लए तोरा कोन लोभ लगल छौ? की करबै हम एकटा गोहाली बनालियै, क्या क्या नहि हेतै धिया पुता तऽ ओहिमे ढोकने रह। आँय? ओहि दिना फैक्ट्री खोलबै हम। किशुन माँ के भनसिया हमरा तते ताना मारलक, तते ताना मारलक जे की कहबो गो बाबू, दोसर कोई रहते कलेजा फाटि जेतै। अच्छा ठीके छै, नहि कोनो बात, कोनो बात नहि छै। पंडित है से केना करबी? टोल तो हाल जेना मन होइ छौ तेना कर, हम नहि कहबो, बुझली? हमरा भीतरी में चोट लागल छै, हम जा चाह चोट लगल है, हमर मन छै एकरा नहि राखबै, हम दोसर हे के गे, उ बात नहि कर माय, उ बात नहि कर। तोरा की करबै कथी के हम? लोभ लगल छौ? जब लोभ लालच के बात नहि छै गे। निको आदमी अंगना में पागल भए ए, तोरा के जहाँ मन छौ सएह कर। हट, जाइ छौ मठिन से नहि रह। जेतै। दे ने थोड़ा पागल की खाइके जेतै हमर? बाबू हे, गोर लगे छौ, चीत भरि दे माय के, कथी ले? हेरो तोरा बुता चीते न भरल जाइ छै, हमरा बुता कतऽ से हम लाबै जे चीत भरबै? पोता पोती चाही ओकरा। हमरा के भागे तकदीर में नहि लिखल छै तऽ कतऽ से हेतै गो? हाँ? अखनिये तू हिम्मत हारि देबही तऽ कहिया हेतौ? आब नहि आत्मा कहै छौ, विश्वास नहि छै हमरा धिया पुता हेतै। की करबै तऽ? केना करबही? छोड़ि देबही? जो न कोनो धामियो ए, बुझी ल कोन पंडितो कोन ओझा। रे विचार करली दुनू बापूत? कथी करली? कहलियै ओ जे हे पंडित धामिये तामिये से एक बेर देखा। आब हम की कर की कहबै? जब है गामा गामा बुलैल हैं? हमे जेबै तब न धामी ओझा एतै। तू बटा बजै छी, तू जाही ने। हम हमरा मरद सही छियै, करि कऽ। मरद छियै हम। आ मरद जकाँ एहिठिना तोरा रेड़ै लए होइ छौ कन्हा पारा जकाँ। हम ही ताक न फुरबै सब। ठीके छै, हम जाइ छियै, बुझली ने? भेट जेतै तऽ हम भेज देबै। ए, कोना लेकिन गेलियै? स्थिर से घर में रह, लड़ाई झगड़ कोई न। हाँ? कथी कहै छियै? चलू ला कुछो खाय ला, हमरा तऽ की कहब, भूख हराम भए गेल यऽ। मन नहि कहिया हमरा कुछो खाय पीबी, भूख दिने दिने घटले जाइ। टोल पर घरमे ताना घर कतेक कतेक बात सुनै लए पड़ै की छै करबै? हमरा। घर के लोग नहि बात कोई कहै छै, भगवान कहै छै, भगवान कहै छै, भगवान घर में आगि लगेने रहियै। हम कथी अथी छियै? सादा साड़ी फाटि गेलै फेंक दे, अंगना चमकैयो नहि अथी होइ छै, अंगना रंग पेंटिंग छै, हम छोड़ू घर ने। पूरा नहि छै, पेंटिंग करके जे बदल दिना नसीब हेतै, भगवान के बनि हेतै, दै के देबे करतै। माय बाप छी, ओकरो पोता पोती के लौसा छै, बजै छै, सहे के क्षमता राखू हमे यहाँ। राम सीताराम छियै ने यौ? ए जा हो। छियै ने यौ घरवारी यौ? हरिओम नमः शिवाय, हरिओम नमः शिवाय। आबा आबा, के छियै? के छियै? हम देख खुशी नहीं। खुसरी। बैठ। कुर्सी कैसे दैले? कहै छै, हम कहै छी सुनले, कहै छै, खूब खुसरी। हमर घर कुशेश्वर स्थान भेल। कदे? कुशेश्वर स्थान। थान? कुशेश्वर स्थान, जैठना सिंहेश्वर बाबा छथि, ओहिठाम के छी हम पंडित। ए तऽ की बात? जी हाथो ताथो देखै छी, जकरा धिया पुता नहि होइए सेहो बात, और जाके से बहुते कुछो भाग कथी रेखा कहै बहुत छौ? कुछ देखै छी। देखा देतियै एकदम। बहुत कुछ देखै छी। एगो कहियो भगवान गेल हमरा। बहुत। लेकिन मानऽ पड़त, अहाँके डीह बहुत बढ़िया है। हाँ बाबा, डीह तब कनि जोर से बज। बुढ़िया छी ने? हाँ। बुढ़िया। महंग हर पटाइ नहि, छै। नहि, लक्ष्मीनिया छी बाप, लक्ष्मीनिया। तब तऽ रिकार्ड अहाँके सिक्का पुतोहु- पर चढ़ा दै छियै। अहाँके पुतोह यऽ? हाँ। बुझियौ तऽ सीता महारानी। हाँ, उ छै। सीता उ नहि महारानी। काटबै एकरा दे कहै छै। देखैमे तऽ बड़ी नीक छै सीता नहि महारानी नहि से टप। करतूतो ओकर बढ़िया छै, हम देख लै छियै एक अच्छा। बेर नजर से देख लै अच्छा, कनि। छियै। कथी कहलियै? डीह डाबर बढ़िया छै? बहुत बढ़िया, अहाँ बहुत भाग्यशाली छी। हाँ। बहुत। आ हमर बेटे खत्म छै। नहि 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 नहि। ए ई कतेक 95 के उम्र ई छै। नहि बुझियौ जे बेटा खत्म छै, बेटा के और भाग रेखा बहुत बढ़िया यऽ। अहाँके डीहे बता रहल यऽ, सब कुछ बहुत बढ़िया। तेरी भला के धिये पुते न पोते पोती न। करबै। हम सब बात बुझै छी, ओही दुआरे जे छै ने। जय भगवान। ओही दुआरे जे छै से हम जाइत रहियै न फजगत। हे लाने मुँह की ताकै छी कनिया के? तऽ ओ जे छै ने से बहुत बढ़िया। ऐ, ओकरा बेटो अहाँके पहिने- बहुत पहिने भाग्यशाली। ऐ, पहिने बौआ कानबै ने। दूटा पोता अहाँके राम लक्ष्मण जकाँ। कतऽ छै उ? छै ने, हम बुझै छियै ने से बात। आबै ने किया छै ए? तेना नहि होइ छै यौ, तेना नहि होइ छै। अहाँ रे कने के बुढ़िया के कहते सुनै छै। बौआ रे। राम लक्ष्मण रहतै कतऽ जंगल धने की कहै छै छी? बाप ऐ, दादा अंदर छै ऐ। मरै छै। तेना नहि होइ छै बाबा, अहाँ जे ना। छै से उगता छियै कनि। ऐ कता रे, ऐ कता, ऐ कता। नहीं मुँह केहन लगै छै चोर मुँहा के? के छियै? प्रणाम कर ने, के छियै, के छियै आ, करी। खुश रह, खुश रह, खुश रह। अहाँके बेटा भेल? हाँ हाँ, कनखिर बहुत भाई। बढ़िया, बहुत के बढ़िया। छियै अपने बाबा? जी हमर घर कुशेश्वर। हे ना गोपी चंद नहीं बांध तू चुप वहाँ दही पंडित के। पंडित छियै? जी जी जी। की कनि की बातो सेवा बुझै करी छियै। अपने? नहि नहि, सेवा कुछो नहि करऽ पड़तै अहाँके। जे छै से डीह डाबर बहुत बढ़िया, अहूँ बड़ी भागशाली छी, दू बेर अहाँ एक्सीडेंट से बचल छी। जी जी, एकदम मोटरसाइकिल पर सब हाँ। छचकलियै, 1 किलोमीटर तक छचकल। सब कुछ हम बुझि रहल छियै ने, सब कुछ। की गिरल छी, बचल छी कि नहि बचल आ छी? एकदम गाछ पर से कदम के टुपी। दू दू बेर अहाँ बचल छी। हे, यहाँ अंतर्यामी छी, हमरा लिए भगवान बनि के एली। अहाँके हंस रेखो जे देखै छियै। हे सर, चाह पियै छियै? नहि नहि पी लेबै ने, नहि दूध वाला चाह बना दे। अहाँके जे छै ने बेटा पुतोह के हँ। शनि के जे कहै छै से छै प्रकोप कनिया यऽ। के बना देतै। कनिया के शनि के प्रकोप यऽ। ए पंडित पर कोप कनिया। मतलब सवारी छै। सवारी ओ अहाँके कनिया जे छै मत से मत भले नहि फिरऽ दी। पले नहि फिरऽ दैया। यो हँ, ठीके कहै। पंडित जी, पंडित जी एलै हँ, एकदम हाँ। दूध के एकदम बढ़िया से चाय जैसे मन मीठ के बड़ी मन जीते समस्या के छै, छै, हम धिया पुता छै, हाथ देखै छै, नहि, नहि, बढ़िया चाय बना के लाना। खेते हम बना अहाँ अहाँके ओते नहि टेंशन लेके आब नहि छै। आब जे छै ने ई बुझियौ ने जे आब भए गेल। भए गेलै। है तेरी। चुप ना। ओ दिल से निकालि दियौ। हमरा पोता पोती भए जेतै ने तऽ हे, जे हेतै, मांगबै से देबै। जे यहाँ लेबै पंडित जी, जे कहबै नहि से। नहि नहि नहि, हम जे छै से अहाँ लोभी देखियौ। नहि छियै, बुझलियै? हम लोभी पंडित अते जे धन कहबै सम्पति जे जे छै। लूटि लेलकै, ठकि लेलकै, नहीं ककरो चलि पंडित जी, गेलै। यहाँ यहाँ बहुत है, बहुत यहाँ से भागशाली पंडित। सीताराम सीताराम ऊ चीज है। ऊ चीज भगवान हमरा बन गए। देखियो पंडित जी के हमारा हस्तरेखा देख, आँय? हस्तरेखा। हाँ, देखियौ ने। वएह बात तऽ कहलहुँ। ए, आ जाइमे भए जेतै तऽ फेर या एहि गाम फेर या ओ हमर जे छै ने जी से एक बेर जे जे गाम जाइ छियै जी जकरा कहि दै छियै जे चीज तऽ घुरि कऽ हम नहि जाइ छियै। माने फल ही तऽ भए जाइ छै। हँ तब कथी लए जाय पड़तै? हस्तरेखा देखै छियै ने हँ पंडित जी हँ अपने। हँ। आनबो रे हम बौआ, बेसी आनबो कनिया नहि, के। ओ 151 रुपैआ हाथ देखे मे। हाथ देखा। ई जे कहबै लोभी छै, कुछो नहि लै छै तब ने। साफे कुछो न लै छै यहाँ, कुछो न लै छै। नहि, लोभी हम छेबे नहि करियै। राज के डॉक्टर सब ठकि लेलकै। रौ, हम न लाबै बड़ा छियै। मे पैसा कसि कऽ देलियै डॉक्टर के, अहीं लए लेबै तऽ की हेतै 10-20 हजार, ओहि लए हमरा कोनो नहि छै नहि, ओ चिंता लोभी टेंशन। पंडित हम छेबे नहि करियै। यौ लोभ की करि- कहै छै जे गाम जाइ छियै ने दोहरा के हम नहि गेलियै आइ तऽ माने ओकरा भए जाइ फली छै। भए जाइ छै तऽ हम की करऽ जेबै ओहिठाम? नहि ये, ठीक है, विश्वास करऽ पड़तौ। कते होइ छै ठक पंडित। राखऽ पड़तै। कहै छी पंडित जी खुदरा ओ से की कहै छै जे खुशी से हम नहि, हम ओ यहाँ अहाँके अपन परिवार के हाथ के दियौ ने, कनिया के हाथ के। कोना गेलियै? कनिया के हाथ के दियौ। यौ ने घर में कुड़मुड़ाइत रहै छी, घर में रहै छी, ई- साक्षात ए, देखियौ भगवान ने। आयल छै घर पर। ई अपना हाथ में लिअ के खुशी से पंडित जी हम यहाँ के दै छी। एक- पैर छू लिअ। एक हँ, नीके रह, नीके रह। एक हाथ कहलहुँ ने, हँ, ओ नेटरा हाथ देखत। ए, नहि सुनू ने। हँ देखियौ देखियौ, अहाँ सब कहै छियै जे नहि हेतै हमरा पोता पोती। देखियौ ई चीज अहाँके दुनू पोता पोती। पोता दुईटा पोता राम लक्ष्मण कतऽ छै छिंडी से नहि छै था नहि राम लक्ष्मण। चारि आना भीतरी जुड़ा गेल पंडित। ई जे कहबै हम ठकै वाला छै से नहीं, नहि। यहाँ के बोल चाल से लगैया है, बड़ी व्यवहार। यदि से रहिती तऽ कहू कुशेश्वर स्थान देखियौ कतऽ? रुइया काटो काट भए गेलै। ऊ भए गेल अहाँके। बेटा के नाम कहलियै ने रुइया। ऊ भए गेल बुझियौ अहाँ। आ ऊ अहाँके 1000 यऽ, 151 कहलियै। खुशी से कनिया हाथ हम ने बाबू एगो बेर हम में लोभी। कते नहि देलियै? कहलियै ओ जे फिर छै, का देतै अहाँ देतै। अहाँके जे छै ने से शनि के प्रकोप ये दुनू व्यक्ति के। पंडित प्रणाम कर ओ छियै। औंठी लिअ पड़त एकटा। जे दिअ पते से दिअ, जे लेबै यहाँ से दियौ ने। दिअ। औंठी लिअ पड़त, लेकिन कनि महगा आइटम छै। हम कोनो लोभ नहि करी। नहीं, यहाँ तऽ कीन के लाबै छै, कीन ओकरा के मेहनत लाबै बन छियै। करै छै, बनबै बनबै पड़ै छै, कते धातु दए कऽ बनबै। बनबऽ पड़ै छै ओ सब चीज जे छै ने से ओ अहाँके जे छै से औंठी ई अहाँके सब लइए के चलै छी ए अहाँ। धर्मराज बाबू, आँय? ए वो ई सब लइए के चलै अरे छी। बा, ई दर्व चीज दोसर चीज छै ने ई। तब ललौ सोना जकाँ हँ, ललौ। एहिमे बहुत चीज छै एहिमे। ई औंठी देखै छियै, ई पत्थर देखै छियै एहिमे? हँ। कथी के ई जे छै से ई जे हे जो पर तू पत्थर चिन्हबी, ई रोड पर अहाँ पत्थर ई जे छियै। पिन्हलत नहि हँ। अहाँके पुतोह तकरा शनि कहियो हरान नहि करत। दए दियौ, बेटा कए टका लै छी? हँ, ई जे कहबै जे ई कोनो बेसी दाम के देने छै, वएह 550 टका पड़ै छै। रौ पंडित जी, ना ना। ए, देने छियै 1000, ओ नहि कतऽ जाइ छै? ए, दियौ नहि ने, और लेतै तऽ की हेतै? हम जे कहबै ने जे लोभी, एको रत्ती लोभ नाम के हमरा चीजे नहि छै। एको रत्ती लोभ नाम के चीजे नहि छै। कनि बुझाइ छै तोरा? बुझै तऽ छै नीके पंडित। पैसा हमरा लऽ लोभ कहै छै लोभ लऽ ने भए जेतै। 1000 देलकै आ कहै छै 500, तऽ हमरा लोभ तऽ तै। नहीं छै नहि, बाबू, ओ खुशी से। कथी रे, पंडित जी नहीं रहा आब घर में पैसा। हेतै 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 हेतै, काम चलतै, नहि कोनो बात। ई देखियौ, एकरा की करब, रातिमे पानिमे धए देबै आ सुबहमे गोल मोड़ लऽ कऽ कनिया के पिन्हा देबै। औंठी पिन्हा के ई जल के की करे? ग्रहण करतै, जल के ग्रहण कए लेतै। लिअ ने अपना हाथ से हाँ, लिअ पकड़ू। अपना। बना कऽ ले ना कऽ कनिया। हँ, देखै छियै जे देखै प्रणाम सुनैमे कए लिअ। कोनो बेजा नहि छै। खुश रह, खुश रह। स्वर्ग के ओ जे कहबै जे स्वर्ग के 1 किलो 2 किलो चाउर लै छै एकटा धिया पुता खातिर चलू हमरा ने की कहै ओ छै तऽ अहाँके बुझियौ भए गेल सब की करबै ओ जे कहब हमरा हम की करबै चाउर वएह तऽ कहै वएह जे कि हमरा भंडारा करऽ पड़ै छै ने ओतऽ चारो देबै हँ हँ 1 किलो 2 किलो हम नहि लै छी नहि यऽ तऽ छोड़ि दियौ नहि छै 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 नहि कोनो बात कते चाही तऽ जा 10 20 25 50 कुंटल 2 कुंटल ओहिसँ हम कम फाजिल नहि लै छी तोरा के माने छै बोरे दे दी हैया देखी इएह लए जाओ पंडित इएह लए जाओ अरे तऽ 20 किलो बात छियै जान दे बाबू अगर संपत्ति सब छोड़ दियौ भगवाने ने। के देन छी बाप रे, बेटा यौ। खातिर लोग की न करे अहाँके ई बेटा अच्छा, जाय भेल तऽ दियौ। हुनको हमरा ई हमर कहै के मतलब अहाँ नहि समझलियै दोहरा कहियौ ने एहन एहन चारिटा देब ई नहि, छोड़ि नहि। दियौ ने एखन हम अहाँके कहि देलहुँ ने जे जे गाम जाइ छियै दोहरा के नहि जाइ छियै एक दाव जाय में तऽ ए, एक एक दाव दे बैज देलहुँ भए गेल ब्रह्मांड छै ब्रह्मांड हरिओम नमः शिवाय लए जाओ पंडित पंडित जी आ ई लए जेबै केना कहते भारी कन्हा पे लेबै उ हमर सब गोदाम में जमा हेतै सब ट्रक आबै छै जाइ छै अन्न के गोदाम में जमा हेतै भोज भंडारा हेतै हाँ, संत महंत संत हेतै महंत सब खेतै खाइ के छै, मंदिर में हम लुटबै छी आ, आ, एहि सबके दाना एहन लुटबै एहन छी। हमरा टेंशन नहि छै हमरा पता चुप। भाई दे जैसे 10 बोरा देबै दू कट्ठा खेतो राम जानकी नाम हम दे दे हां तऽ आयब दोहरा के तब ने हाँ। तऽ उएह तऽ बात छै हम भए जे जेतै गाम तऽ जाइ आयब छी ने। फुर्सत छै ओकरा ये तऽ। भए जेतै तऽ अपने कुशेश्वर स्थान कहलियै जी, जी। ओतै आबि कऽ यहाँ के हम भाग लए लेब हे भए सकै यहाँ के आयौ बाबा धाम जायब हाँ बाबा धाम तऽ एकदम ओहि टोल पर औंट लए के आयल रहिए बड़का ए उ हम सब नहि छी उ नहि रहै गो उ गोपीचंद वाला डरे ठग रहै। सब छी नहीं ये ना चलन चलन नहीं, चले नहीं, रे नहीं। बड़का टा ऊँट है ना ना मुंह कर हट तेरी में तू तऽ तते छी उ सब छै सबटा ठग सब अच्छा लिए लिए है ले ग्रहण कर लियो लिअ पंडित जी। उठा दियौ कनि हे नहीं, नहीं। लेकिन हेतै ना हाँ अरे बाप रे बाप हेबे करतै चरण कहाँ धुआ देलिए ना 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 चलते चलते लियो पंडित जी हाँ। लिया जाओ हाँ बाबू प्रणाम ए कोना गेलियै प्रणाम प्रणाम हाँ। करै यहाँ के प्रणाम कैल जाइ छै प्रणाम नहि ओते नहि प्रणाम करू ने बेरा एके बेर में भए गेलै की हाँ नीके रहै भए जेतै ने फल मिले बुझियौ तऽ भइए ऐ, गेल एक दुईटा नहि हेतै हमरा पता तऽ एकोटा हेतै हमरा ना। अहाँ सब ठग हे, नहि दुईटा चाही कहै राम लक्ष्मण तऽ एकटा ये एकटा बौआइत रहतै ले जंगल जाओ, मे ले जाओ ले जाओ देखियौ हे पंडित जी हाँ ई कहै छै एकोटा एकटा नहि अगर हेतै ने एकटा चलि हेतै तऽ एकटा बौआइत रहतै ने हाँ नहि नहि दुनू दुनू के भेजू अहाँ टेंशन लेबे नहि करू आब आइ से अहाँ एक साल के आइ भीतर में से अहाँ जे छै एतेक ने भात खेबै एक साल के भीतर में अहाँके कोरा में खेलायत छूटना नहीं बच्चा। चाहिए दोनों का भेजू तो एक भाई आता एक भाई नहीं, होता दुनू नहीं भाई होना चाहिए दुनू दोनों भाई। भाई का भेजू दुनू भाई हाँ, हमार बात ठीक जे गाम आबै छै ने हाँ। दोहरा गाम नहि आबै छै धनुष देबै दुनू टा ई जे कहबै जे ठक छियै नीक ओ तऽ छै। दिमाग से निकालि दियौ नामो राखबै लामे लक्ष्मण आब नु तऽ नाम अपना पतराम जे उतरत नहीं अहाँ का स्वर मुंह से निकलल है तो रामे लक्ष्मण रहि वएह जाउ। रहत चल बढ़िया जाउ ने छै जेना पंडित जी बढ़िया छै जाउ ने। चले कथी हेतै। आ एक दाइ आबै छै तऽ घुरि के नहि आबै छै कोनो ठक तक छै कथी हमरा तऽ नहि की गुदुर गुदुर फरी करे जा आत्मा शुद्ध नहीं छौ ओकर कहै छलै ने एक दाइ आबै छै तऽ दोहरा के नहि आबै एक खेत में भए जाइ छै तऽ दोहरा तेहरा के की करै एतै तो तऽ पैसो लए लेलक चाउरो दए देने ठक हेतै तऽ नहि छै ठक हेरे ई कबू में छ तोरा गौ विष से नहि बाबू बहुत लग गेल छै विश्वास हमरा विश्वास नहीं छलै से विश्वास भए गेल बाबू के जब विश्वास भए गेलै तऽ आब कोन बात छै उपज उपज हमरा तऽ कहै छियै कहै छियै तोहरा के नहि आबै छै एक दाइ चलि ओ आबै छै कनी शंखा लगै छै गेलै गेलै हे विश्वास है ना हम केलिए न तऽ हमरा तखनी कते मिर्गी उठल रहतियै हम पंडितो के डंगा दै अच्छा छियै हे, जे हे हेतै हेतै भगवान हेतै, के नाम छोड़। के लिए ने ओ जे करतै से करतै हम करतै नीके हेतै एहन एहन जे घुरि कऽ हम आयल घुरियै तऽ कहै छै ठक हमरासँ बढ़ि कऽ के ठक हम कोनो भगवान छै धियापुता गढ़ि कऽ दै छियै जे तू लिह तू लिह तू लिह गेलियै आब तऽ घुरि कऽ हम एहि टोलपर थोड़े अयबै।